और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। कहाँ नहेलियै 3-4 दिन से रे पोठिया, चोट लागल हबे तही के बदौलत में नहाय छी। आयो मालिक, अहाँ तऽ अपने से अभी नहि नहाय छी नहि तऽ मलकाइन के केना नहि कहै छी नहा दे लागी है, ओ तऽ पीठी में के मेल छोड़ा देत नहि। तोहर मलकिनी एक लोटा पानी के ढारि के देबे न करी आ वो हमरा नहा देते एक बाल्टी से। तऽ चलू ने तऽ अभी हम नहा दू, आय नहेबे अभी। अरे मालिक चलू ने तऽ छोड़ दे पोठिया, अभी बुझली गर्मी से जे गरमाइ दै छै, कनि देर ठंडा लै छी तब नहाय कनि देर। हटते मालिक। मालिक ओए कथी होय जा? मालकिनी कथी मालिक के कनि डाँड़ दुखाइ छी तऽ उहे तेल लगा के जाइत दै छियै। आय रे, आय तोरा कोनो काम धंधा नहि हौ से एकरा सेवा में लागल छी? मालकिनी काम तऽ है, लेकिन मालिक कथी कहै छलै हमरा डाँड़ दुखाय हब। हम जे जाइ छलियै ने तऽ मालिक के देखलियै ओहे बैठल, तऽ उठा पुठा के लेलियै आ कहलियै अथी मालिक के दवाइ केना नहि करा दै छियै। आय रे, तू हमर गार्जियन छी, तू कभी दवाइ करबै तऽ करेबै, नहि कभी तऽ नहि करेबै, तोरा जुइत में चलियौ। देखियौ मालकिनी, एहिमे गार्जियन के बात नहि है यो, केनो हब तऽ ई अहाँके घर वाला हब नहि, एकरा जे कुछो भऽ जेतै तऽ अहाँ कतऽ भऽ के रहबै? आँय, अहाँ सोची नहि छियै एको रत्ती? हे नौकर छै नहि तऽ नौकरे जकाँ रह, मालिक बने के कोशिश नहि कर। ओकरा हम कथी करबै आ नहि करबै ने से हम बुझै छियै, तोरा कहै के जरूरी नहि। रे पोठिया, छोड़ि दे हमर देह जतनाइ, जो फ्रूटी जे कहै छौ सेहे कर ग जो। आइये अहाँ ते छन भन कले धरै छियै, बड़ डाँड़ दुखाइया। अबै है एक लेट सा डाँड़ जतबै ला घिर गेलै, एकरा ती गिर ने पड़लै, बहन्ना बाजी जे खोजि लेने आई रे। जो कुटी सानी लगा के माल जाल के उठ ना। जाइ छी लगा दै छी। मालिक सुत रहू। ठीक है, जो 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 पोठिया। मालिक मालिक करे कोन फुटा। कथी अहाँके रहिए भेल जे निम्मन से रहे न दै छी केकरो एहि घरमे चैन से? हमरा दुखाइत रहल बेसी तऽ हम कहली कनिका जाइत दे। ओते महंगा तेल है आ से अहाँ देह में लगबै छी, ओकर ओते दिमाग या ये बुद्धिया भ्रष्ट भऽ गेल चोट। अब तोरा हमरा लागी एक चुरुआ तेलो न जुड़ै छौ गे। इहे मर्दबा रहे जे तोरा महारानी बना देलकै, बिसरि गेलै उ दिन। तो तोरी बड़ रौद लगे है। आँय बिजली भौजी है, केना चलि एलै काम करऽ के लागी? के भौजी? हाँ बौआ, अहाँ कतऽ गेल छलियै? ये भौजी, हमर छोटकी काकी नहि है, वएह पैसा तैसा लगानी के नहि कि ओकरे हिसाब करऽ के लागी गेल छलियै आ यहाँ काम करऽ चलि एलियै भौजी आइ। ये बौआ, काम पर केना नहि आइए? काम पकड़ने छै तऽ काम तऽ करही पड़तै नहि। ये भौजी, ये अहाँ तऽ बेहोश भऽ गेल रही गोबर उठबैत उठबैत, ओ तऽ केहनो कऽ कऽ पोठिया लए हम झूठ बाजि देलियै कि कुत्ता लेबा रहलकै तऽ बेहोश भऽ गेलै। आँय, जब एतेक कमजोर छी तऽ 2-4 दिन रेस्ट करिती, काम करऽ के लागी नहि अयती? आँय, आ पोठिया जब बुझत तऽ उल्टे बात कहनी हमरो कहत आ अहूँके कहत। ये बौआ, कमजोर रहिए चाहे कुछो रहिए, अभी ते हमरा मौका है, अभी हम काम नहि करबै तऽ 2 टका हमरा कतऽसँ एतै, कतऽसँ आमदनी होतै? से बात अहाँ सहिए कहै छी भौजी, लेकिन एगो बात बुझलियै ग? नहि, हम कोनो बात नहि बुझने छियै, कथी भेलै? बम बम भैया नहि है अहाँके घरवाला? हाँ। ओकरा कहने डाँड़ में चोट लागि गेल है, गाय पटकि देलकै ने तऽ डाँड़ टूटि गेलै हमरा बुझाय तेना। डाँड़ डाँड़ में चोट लागि गेलै? हाँ। आइए बौआ, केना ओकरा डाँड़ में चोट लागि गेलै, कथी भेलै ग? गाय कहाँ नाइदे में पटकि देलकै भौजी। आइए बौआ, ओकरा जे ओते चोट पटक लगलै तऽ दवाइ नहि करेलकै, हॉस्पिटल नहि गेलै? ए भौजी, बम बम भैया आब तऽ हकनी लोड़का नहि है बुझलियै, आब नगिनिया के पूरा संपत्ति लेल भऽ गेलै ने तऽ कोनो वैल्यू नहि करे, कोनो व्यवस्था नहि करे है, घर में रखने आ कतौ दवाइ बीरो नहि करेलकै ग। ओना तऽ नहि कहऽ के चाही बौआ, केहनो है तऽ बिहुआ घरवाला है, लेकिन ओहो हमरा कम दशा नहि केने है, रंग रंग के दशा केने है। ओहि नगिनिया के बात सुनि कऽ ओकर फल कतऽ मिलतै? एतै मिलतै ओकरा। सएह देखियौ ने भौजी, एकरा घरमे एहन घटना घटि गेल है आ फ्रूटी भौजीके घमंड है आसमान छूने है, एकर उनटे पैसा हमर धारने है आ मांगे लागि जाइ छै तऽ उनटे हमरा झगड़ा करे है, गारि बात देबऽ लगे है। ये बौआ, ओकरा जे चीजके सपना छलै ओ सपना तऽ ओकर पूरा भऽ गेलै, तऽ ओकर घमंड केना लथ होतै? ओ तऽ घमंडेमे आब चूर रहतै। भौजी, हाँ। छोड़ू ई बात सब आ चलू ने, खस्सीके मांस भात बनेने छी, खाना खा लेब कनि। बाप रे बाबा, आइ अहाँ खस्सीके मांस बनेने छियै? हाँ भौजी। नहि बौआ, हमरा भूख नहि यऽ। अने सुनू ने। हाँ। हम अहाँके सबटा काम धंधा सब कऽ देली। हाँ। आ कुटियो काटि कऽ धऽ देने छी आ माल जाल के सबटा के पानी पियाइए देली आ कहली कि हाँ। हम जाइ छी घरे, न तऽ पोठिया चलि एतै, हमरा घरमे नहि देखतै तऽ ओ घर के उठा कऽ कपार पर लऽ लेतै। ओ तऽ हमरा बारेमे छानबीन करऽ लगतै, कतऽ गेला नहि गेलै। ओहि लागी ओकरासँ पहिले हमरा घर पहुँचऽ पड़तै। बौआ, हम जाइ छी। भौजी, अहूँ कते धरफड़ा छियै? चलू ने, खायमे कते टाइम लगतै? दुइएटा बूटी खा ओ लेबै। दूटा बूटी ने हमरा साथीमे अहीं खा लेब। ए भगवान, ओहो नहि, भौजियो जे है। ए तऽ सुतल छै तू? ठहर, सुतले न रहि गेलै तऽ फेर कथी भेल? तू हमरा कम टॉर्चर न करी छै, तोरा तऽ छोड़बू न। एक एक बदला न तोरा से लेलियो तऽ फेर कथी? तोहर खेलने खत्म कऽ दै छियै। हबा, हम ई की देखली? ई गोरपुटा हमरा सिरमा लगा मुँह दाबि कऽ मारै छल। साँचो के न मन में विचारे है समय मौगी के मारि दू। नहीं, कहूँ मारि देत हमरा तऽ हम मरि जायब। अते धन संपत्ति के मालिक बनि कऽ हमरा कोनो फायदा नहीं हैत। तब ई गोरपुटा के कथी करू? रुक गोरपुटा, तोरा हम देखबै छियौ। कंकर चुनी चुनी महला बनावली, लोग कहे घर मेरा ये राम, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया रे न बसेरा ए राम। कोइ फुटा अंगना में नहीं है, बुझाइया दलान में है। देखबै छियै एकरा हम। तब कहै छै कि एहि दुनियामे केकरो पर भरोसा न करैके चाही। के कभी पलटि जायत, के कभी धोखा दे देत, से कोई ठीक नहीं। कथी कर छै ये? कहाँ कथू करै छी, या हवामे छी कनि बैठल। कथी भेल फ्रूटी? हेतै कथी? अहाँ मने मने विचारै छियै हमरा मारे के। कथी देब ने? हम कहाँ कथू विचारै छी? के कहि देलक अहाँके एहन बात हमरा बारे में? जाले अहाँ मन में नहीं सोचै छियै हमरा मारे दिया, तऽ हम सपना एहने देख लेलियै। कथी देख लेलियै अहाँ सपना में जे हमरा ठुनकबै छी तभी से? कथी देखलियै ग? जे अहाँ सोचै छियै से देखलियै। हमरा सिरमा लऽ कऽ मुँह दाबि कऽ मारै छलियै। रन्ना लेके रहलियै हम मुँह दबी तऽ अहाँके। एगो बात कहू तऽ, सपना देखलियै अहाँ, तऽ एहिमे हमर कोन गलती है? आँय? जाले मन में अहाँ नहीं सोचलियै हमरा दिया, तऽ हम ओहने सपना देख लेलियै। यदि ई बात सच जे भेल कि लोरही लऽ कऽ लोल के कुचि देबो कोइ फुट्टा। केना अहाँ एहन बात बोलै छी? हम अपना जानला तऽ रवि करै छी, अहाँके मारे के बारे में हम सोच झूठ फूस के सपना अहाँ देख के हमरा से छी मारे खा ले, बुझलियै? झूठ फूस के झगड़ा खोजे अबै छी अहाँ। रे कोर फुट्टा, हम झूठ बजै छियै? हम झगड़ा, हम झगड़ा करै छियै? कोर फुट्टा, आगि लगा देबो ओहि खोता में, चिन्ह ले हमरा। हम तोर बेटा छियौ कि साइ जे ना थपरे थपरे मारी छै तू हमरा? आय? रे कोर फुट्टा, साइ छी तऽ बेटा के नाम के और लोग सब दौड़ा, हमर बहु मारि देलक दौड़ा। चुप, मुँह से एको रत्ती शब्द नहीं निकाल, मुँह बंद कर। मिर्गी धऽ लेलकौ, चुप ना। कोर फुट्टा, कहाँ चुप होइ छी रे? बज्जर वाला नहीं तऽ भूख लागल हबे तऽ खाय ला देबे न करै छै आ खाले मारबे करै छै तू हमरा। देने कनिका खाय ला। कऽ कऽ धेने छी से खाय ला मंगै छी? कनकी भात छलै, खा लेलियै, सठि गेलै। रातिमे बनेबै तऽ खैया, ताले रहिए ने, भूखले मरैत रह। तू अपने खा ले ले। बीमार छी हम यहाँ घर में, तो एक बेर पूछू अइला कि खैली कि न खैली? आ अपने खा ले ले भरि पेट। ए, तोरा काढ़ि कऽ दियौ खाय ले? एहि दलान मे आनि कऽ दियौ ने? तू घरिते जायल आ काढ़ि के खायल। अच्छा ठीक है, न देले खाए लागी ना तो भूखले रह जाबी, ना कोनो बात जो तो जेब नहीं तो अहाँ ला बैठू। हाँ एगो बात कान खोल के सुन, केकरो जे कहलिए घर वाली मारल तो ओहो सब बदतर करत दशा। कैला हम कहबे केकरो अपना घर के बात, आ तू केकरो सुने वाली छी गे राक्षसनी। कहाँ से चल अयले तू हमरा घर में, पूरा कुल खानदान के नाम डुमा देलक की मऊ। कुछ हमरा अयला ये 5 मिनट भऽ गेलै, लेकिन ओ घरे न है, कतऽ गेलै नहि गेलै थाहे नहि पबै छै, कतऽ चलि जाइ नहि चलि जाइ कुछ था। ए ए सुनू तऽ, सुनू तऽ, एनी एनी आउ ना। आबै छी। एनी आउ ना, आइए बैठू। आइए। अहाँ एते डरायल छी कैला? एनी कतऽ गेल छलियै अहाँ? कहाँ डरायल छियै? काम से गेल छलियै बाहर। अहाँ कभी चलि एलियै? आइ सवेरे चलि एलियै। भऽ गेलै 5 मिनट अयला। आ कहलियै कोन काम से अहाँ बाहर गेल छलियै से कहू तऽ। हम अहाँके मना कऽ देने छलियै ने कि अहाँ बाहर नहि जायब, तैयो हमर बात काटि कऽ अहाँ चलि गेलियै। ए बोलू ना। ओतऽ गेल छलियै आ टोला पर गेल छलियै दर्जी लग, ब्लाउज नहि छलै कुको पेरहे लागी कि, तऽ उहे सियऽ दिअ गेलियै। हे भगवान, तऽ एहि बात लागी अहाँ एते केना डेराइ छी से कहू तऽ। अहाँ सही सही कहियौ ने कि हम दर्जी वाला गेल छलियै। अहेँ कहने छलियै नहि घरसँ बाहर कतहु नहि जाय लए, तऽ बिना पूछल अहाँके चलि गेली ने, ओहिसँ डरा गेलियै। देखिए तऽ अहाँ डेराइ छी कैला? चलि गेली तऽ की भऽ गेलै? आइ तऽ कहू ने कथी कहै छियै अहाँ? हम ई कहै छी बिजली कि बम बम न है, बम बम के साथ बहुते गलत करी है। के गलत करे है ओकरा साथ? ये अहाँके दियादनी न हब उ नागिन अहाँके सौतीन, उ बम बम के साथ बहुते गलत करी है। बम बम के देखियौ ने दाँरो टूटि गेल है, आ नहि ओकरा चिकन से खाय लागी दे है, नहि कपड़ा दे आ नहि कुछो करी। हम कहलियै तभी कि अस्पताल में लऽ जाउ दवाइ करबऽ के लागी, तऽ कथी हम कतऽ से लऽ जाउ आँय? आ बम बम कथी कहलकै हमरा कि हम एक चोटी बिजली से भेंट करऽ चाहै छी, अहाँ करबै ओकरा जोरे भेंट? यौ पठिया चुप भऽ जाउ, ओकर नाम चर्चा हमरा अगाड़ी नहि लियल करू, बुझली कि ना? उ मरि जेतै ने तऽ ई बिजली नहि जेतै ओकर चेहरा देखेला। देखियौ बिजली, उ जे केलकै ने से उ पैलकै, बुझलियै? आ एगो बात आरो कहि दै छी, उ बात सबके लऽ के ने उ बहुते पछताए। हम तऽ इहे कहब कि अहाँ एक चोटी ओकरा जोरे भेंट कऽ लू। देखू पठिया, ई हमरा सबके आपसी मामला है, अहाँ नहि पड़बै ने से अच्छा होत अहाँ लागी। अहाँ तऽ जानिते छियै ने ओहि घरमे हमरा कोन कोन रंगके दशा नहि केलक ओ दुनू प्राणी मिलकऽ, आँय खाय लागी तरसा देलक। तऽ इंसानके हम जेबै भेट, जीवनमे हम नहि जायब। देखियौ बिजली, गलती ने हरेक आदमी से होइ, लेकिन महान उ होइ है जे ओकरा माफ कऽ दे, बुझलियै? हम तऽ अहाँके इहे कहब कि बम बम के अहाँ माफ कऽ दियौ। यौ पठिया, अहाँ साफ साफ कहू ने, हम अहाँ लागी बोझ बनि गेल छी तऽ हम एहि घरसँ निकलि कऽ कहीं आओर जाकऽ रहि लेबै। ओ जे हमरा जे दिलमे चोट देने है ने, दुख देने है ने, से जीवन भरि नहि हम भूलबै। आ ओकरा कहै छै माफ कऽ दियला, जीवनमे हम ओकरा माफ नहि करैवला आदमी छी। देखियौ बिजली, जते मनमे अहाँके दुख लागल है ने ओते हमरो लागल है, बुझलियै? लेकिन बम बम के हालत हम देखलियै ने, ताहि दुआरे हम अहाँके कहै छी। अहाँ हालतके बात करै छियै पठिया, आँय? ओहि खिनमे हमरो तऽ हालत खराब रहै ने, हमहूँ पागल बनि गेल छलियै। तऽ दुनू प्राणीमे सँ कोइ एलै हमरा देखेला केना है बिजली, कोन हालमे जियै है बिजली, एलै देखेला, पुछलकै हमरासँ? आँय अहाँ गेलियै ओकरा लग पैसा मांगे ला तऽ अहाँके नौकर बना के राखि लेलक, गुलाम बना के राखि लेलक। हमरा पर कनिको तरस खेलकै जे हम ओकरा पाइ तरस खायब? यौ बिजली, अहाँ अपन दिल से पुछियौ तऽ कि बम बम अहाँ से छुटि जायत? आँय यौ बिजली, अहाँके सौतीन छुटि जायत लेकिन बम बम नहि। एगो बात ई कहू तऽ अहाँके जे घरवला मरि जायत तऽ लोक सब कथी कहतै कि फन्नेके घरवला मरि गेलै, बुझलियै? हम एतबे कहब कि सोचि समझिके फैसला लू, जल्दबाजीमे नहि। देखियौ पठिया, एहि मैटर पर जे अहाँ दोबारा बात करियै ने तऽ हमरा से बुरा इंसान अहाँके कोइ नहि भेटत, बुझली कि ना? हम ई बात सब नहि सुनऽ चाहै छी, नहि बुझऽ चाहै छी, बुझलियै कि नहि? तोरी बिजली तऽ हमर बाते नहि बुझी। हम चाहै छी कि बिजलीके घर फेन से बसि जाय। भूखो तेते जोर से लागि गेल हब। ई मौगी एक नंबर के कसाई हो बाबू। जहिया से संपत्ति लिख देल तहिया से तो पूरे पलट गेली एके बेरी में। मर्दबा मर जाओ चाहे जर जाओ कोई मतलब न मौगी के। कथू बनाइयो के न दैया, न एक लोटा पानी दैया पियला। भूख से तो बुझाइए छरपट्टी धरले पेट में। खाइला आवे चाची घरे कथू न हवा। अच्छा कोनो बात न, कहाँ जाओ, भूख से तो पेट दुखाए लागल हमर, कोई मदद तो थोड़ी करते। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।